गेलै हँ तऽ सासुर परसुए खुना गेलै। हूँ, तैँ ने ओतेक लड़ाइ केलकै, ओतेक झगड़ा केलकै, आ फेर गेलै आनै लए कि नहि गेलै? हँ, अरे ई छौड़ो यऽ तेहने अहाँके भाइयो, उएह घरवाली हेतै, उएह घरवला हेतै, हम अहाँ केओ नहि हेबै। हँ हँ हँ, आइ हँ तऽ पहिलैए कहने रहियै जे नहि, लड़की नहि ठीक छै। हूँ, करऽ दियौ अपन किछो करै, हमरा कोन काज? ठीक छै, राखू। केओ एलै तैयो रहलै, तैयो नहि रहलै तैयो हमरा कोन अहाँ काज? नीक भेल ने? अहाँ सबके घरमे खाली झगड़ा करै छियै। कथीके झगड़ा करै छियै सासुर? हँ, हमर कनिया नहि एतै जब तक बँटवारा नहि करबै तब तक। कथीके बँटवारा? कथीके? घरके, जमीनके। एक बात अहाँ कहू जे कोनो कतरमे लाज यऽ कि नहि यऽ? हँ, कि जेहने बेशरम अहाँके सासुरक लोक यऽ आ जेहने कनिया यऽ, तेहने अहूँ भऽ गेलहुँ। कथी? हँ, दू कोनो दिन की बेजाय सासुरक अन्न पानि खा गेलहुँ जे अहाँके लसहरि लागि गेल? हँ हँ, तऽ अहाँ सब एक अंगनामे लड़ैत रहू ने, लड़ैत सएह तऽ रहू। कहै छी, लसहरि लागि गेलै यौ। गेलै घरवालीके आनैके लेल आ 2 महीनाके घरवालीके बसला नहि भेल हँ, आ तखन घरवाली कहिया अलगे रहब। हँ, तऽ अलगे रहतै। हमर हमर हिस्सा बाँटि दियौ। कथीके हिस्सा? कहियौ बाँटब? भैयाके। कोनो हिस्सा नहि बाँटब। जतेक भाय अहाँके पढ़ेलक, लिखेलक, खुएलक, हँ, कपड़ा ले लत्ता रे, अखन बियाहमे जे 50,000 रुपया कर्जा उठा कऽ तखन अहाँके बियाह भेल हँ, से सब के सब हेतै? अहाँके बाबू आबि कऽ सारा परसँ? हँ कि हँ, तऽ हम माय आबि कुछो कऽ? नहि जानै छियै। हमर हिस्सा के माने अहाँके चक्करमे हमर कनिया नैहरेमे रहतै, आँय? कोनो हिस्सा बखरा किछो नहि हैत। कथीमे घर बनबैमे देने छलियै दूटा नहि, रुपैआ? हमर हक नहि है। हँ? हमर हक नहि है। दूटा रुपैआ देने छलियै घर हँ, नहि बनबै देल छल। लेल? साथे हँ? के है, बाप के समय कथी के है। के बापे बना कऽ गेल यऽ? पुछियौ गऽ बापसँ, बापे बना कऽ गेल यऽ? देखो, हम हँ? कुछो नहि, भैया के कहियो फोन कऽ के देने। किछो नहि हैत। हँ। बटपारा भैया के की कहबै? हम कहि अहाँ तऽ रहल चाहै छी। छलियै कि रहै नहिरे मे। हम नहि कहि रहल छी, कतहु रहए अहाँके बहू, चाहे माथा पर लऽ कऽ अहाँ घूमू तऽ एहि लेल कहै छी नहि या बँटवारा नैहर हेतै मे ने। रहए, हमरा कोनो कोइ फर्क नहि पड़ैया। कुछो नहि मानब, हमर बँटवारा किछो करियौ, हम बँटवारा नहि कनिया के अलगे हेतै। रखब। कनिया के राखै के यऽ तऽ राखू घरमे आनि नहि कऽ, हम बुझलहुँ? झोपड़ी मे रहियै, हँ, तऽ अहाँ घरमे रहियौ आनि कऽ ईटा वाला। राखू गो। कोनो हमरो नहि कनिया नहि यऽ। रहै वाला है झोपड़ी नहि मे। नहि रहै वाला बहुत यऽ तऽ भऽ गेल। बना दियौ। हमरो सएह बनेने छै कि तो क्या कनिया कि हमर सएह घर नहि, पर दूगो चाही ईटा वाला है यऽ? तऽ वहीं रखबै, हँ, वहीं रखबै। हमर सएह के बना लियौ ताहि दुआरे। नहि, एगो हमर रूम सएह हँ, तऽ एगो रूम हमरो। मन देने छियै, देने छियै हँ, तऽ बाप के पैसा? समय के है ने। हँ? है ने। कथी के बाप के समय बहुत के भऽ यऽ? गेल। बापे के लिए बना के यौ? हँ, बापो के बज्जर गिरा दे। बज्जर के मरला है बाप के? कोन नहि, मरला तऽ बाप हम के झोपड़ी बनबै मे छियै? रहियै, झोपड़ी मे हमर झोपड़ी मे कनिया नहि रहब एते तऽ बोलो। कतऽ रहब? कतऽ रहब? जौन सास ससुर के कहबै मोहल्ला बनि देत। हँ, तऽ नहि मोहल्ला नहि करबै ने टाइप बटवा नहि ने भैया के नहि बोलबै नहि करब तऽ जाइ छी बटवारा। 10 गो लोक के बोलबै। अहाँ 10 गो लोक के कहियौ ग या 20 गो बाप लोक के रे। कहियौ ग, बुझलहुँ ने? नहि। अहाँके जे लोक चिन्हैया से हमरो चिन्है छी। सगाइ नहि होइ छल तखन हम कर्जा उठा कऽ तखन सगाइ करेलहुँ। हँ, तऽ से भूलि बिसरि जाउ, ओ सब गेलियै? भूलि जाउ। तऽ कारी चुन कऽ टिक्का लागि हँ, तऽ गेल। जाइ छी बुझलहुँ 10 गो ने? लोक के कहै। हँ, तऽ कहियौ बाप ग रे। अहाँ कहियौ ग। अपन लोक हक अहीँके मांगे छियै, चिन्हैया? कथी के बेजाय हक? मांगे छियै हम। कथी के हक? हँ, कथी कहियौ ग अहाँ के? जकरा कहै छियै हँ, तकरा। तऽ जाइ छी हम हँ, कहै लए ओ 10 गो धमकी लोक नहि के, देखियौ देखाबू केना हमरा। कहै छियै। ओ धमकी नहि बहुत देखाबू, कहियौ ग।